हमर सबके मांग है कि मानदेय बढ़ा दिया, वेतनमान कऽ दिया, बस। मानदेय नहीं, वेतनमान चाहिए। वेतनमान चाहिए, पेंशन भी चाहिए हम लोग को। तो अहाँ सब देख सकै छी। नीतीश भैया सुनियो हमारा रजिया, हम सब ठार शरण में ना, कनियो त दया देखबियो तेजस्वी भैया, दया देखबियो तेजस्वी भैया सुनियो हमारा रजी, आ हम सब ठार शरण में ना। आप देख सकते हैं मधुबनी समाहरणालय के नजदीक सड़कों पर भीड़ जो है वो आप देख लीजिए। आंगनबाड़ी सेविका और सहायिकाओं का यहाँ काफी भीड़ है। आपको बता दें कि जिस प्रकार से आंगनबाड़ी सेविका और सहायिका अपने मांगों को लेकर के सड़कों पर है, आखिर इन लोगों को सड़क पर आने की जरूरत क्या पड़ी है। आपको हम सीधा सीधा लोगों से बात करवाते हैं और जानकारी लेते हैं कि ये लोग सड़कों पर क्यों हैं। हम आपको चाची से बात करवाते हैं। देखिए कितना आक्रोश है चाची को। आखिर इनको वेतनमान सही नहीं दिया जाएगा तो आक्रोश तो होगा ना। यादव जखन भ्रमण करे छलखिन हैं चुनाव में, तब की कहलखिन जे आंगनबाड़ी सेविका सहायिका पर सबसे पहिल निगाह हमर रहत। तो निगाह नहीं है? नहीं नहीं जी सर, नहीं। जखन सेंटर पर कोनो सीडीपीओ मैडम अबै छथिन, चाहे पर्यवेक्षक भी अबै छथिन, तऽ हम सब जे छै ने धड़कन के शिकार भऽ जाइ छी। आखिर किया केना होइए? एहि दुआरे धड़कन के शिकार भऽ जाइ छी जे कखनो जे कहथिन हमरा 40 बच्चा के डिमांड, कखनो कहथिन कि जे मने अहाँके खाना ठीक नहीं है। खटि कऽ घर जाइ छी तऽ हमरा सबके कुछ नहीं मिलैया, घर में खाना तक नहीं रहैया। आंगनबाड़ी सेविका के ई जे कहलिए आरोप लगेलिए, तऽ आरोप तऽ अहूँ पर लागि रहलै। की आरोप लागे? सुन जे मुख्यमंत्री तक जाइ छै पैसा, मुख्यमंत्री तक पहुँचे छै हिनकर पैसा। जी हमरा सबके सबके शोषण भऽ रहल है, एतेक शोषण भऽ रहल, कभी कभी एतेक सेंटर पैसा एक आंसू बहा कऽ सिर्फ जे छै ने की कहबै नीतीश भैया के की कहबै, आ तेजस्वी भैया के की कहबै, आ स्मृति ईरानी के की कहबै, सब जे छथिन सिर्फ अपन स्वार्थ में। राज्य के कोष में एक दिन के सेविका सहायिका के पूरा बिहार के मानदेय देने रहिए सरकार के मदद में, तैयो सरकार यदि हमर सबके शोषण आ दोहन कऽ रहल छथि तऽ एहिसँ बेसी दर्दनाक बात की। यौ नीतीश सरकार, एते महिला के नेग नहीं लिअ, नहीं तो ई महिला सब जहन आक्रोशित भऽ कऽ सड़क पर आबि जेती तहन अहाँके जैसे खटिया खार भऽ जायत, देख लिअ। नहीं तऽ पहिनहिए अहाँ चेत जाओ। नीतीश जी खाली जीविका दीदी से भेंट केलखिन, लेकिन आंगनबाड़ी सेविका सहायिका से कहियो भेंट केलखिन? यात्रा में अहाँ सबसे भेंट नहीं केलथि? कहियो नहीं भेंट केलथि। हैया लिअ, एकटा और कहै छथि जे नीतीश बाबू अहाँ जे समाधान यात्रा पर निकलल छलहुँ हैं तऽ हिनका सबसे भेंट किया नहीं केलियै ने? की मांग है अहाँ सबके? हमर सबके मांग है कि मानदेय बढ़ा दिया, वेतनमान कऽ दिया, बस। मानदेय नहीं, वेतनमान चाहिए। वेतनमान चाहिए, पेंशन भी चाहिए हम लोग को। तो अहाँ सब देख सकै छी जे वेतनमान के लेल आंगनबाड़ी सड़क पर छथिन। तो अपने सब एहि वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ देबै जे प्रधानमंत्री तक पहुँचे, संगे बिहार के मुख्यमंत्री तक पहुँचे। आज जे अपने समाधान करऽ लेल निकललहुँ हैं तो कनि हिनको सबके समाधान कऽ दियौन जे आंगनबाड़ी सेविका और सहायिका कम वेतन पर काम करऽ लेल मजबूर छथिन। जे ओझका जे मधुबनी जिलाके आंगनबाड़ी सेविका और सहायिका के जे मांग छनि से अपने सब समझ सकै छी। भैया सुनियो हमारा रजिया, हम सब ठार शरण में ना, तेजस्वी भैया सुनियो हमारा रजिया, हम सब ठार शरण में, ठार शरण में ना यौ भैया, ठार शरण में ना, ठार शरण में ना यौ भैया, ठार शरण में ना। नीतीश भैया सुनियो हमारा रजिया, हम सब ठार शरण में ना, निर्धन अज्ञान बनेलहुँ, कनियो तऽ ज्ञान न देलहुँ, कनियो तऽ दया देखबियौ यौ तेजस्वी भैया, दया देखबियौ यौ तेजस्वी भैया सुनियौ हमारा रजी, आ हम सब ठार शरण में ना। मदन भैया सुनियौ हमारा विपतिया, हम सब ठार शरण में आ जग सा ठुकरायल गेल छी शरण यही के आयल छी कनियो तऽ दया देखबियौ यौ नीतीश भैया सुनियौ हमारा रजिया हम ठार शरण में ना। नीतीश भैया सुनियो हमर अरजिया हम ठार छी। यानी अहाँ सब देख सकै छियै एक तरफ आक्रोश तो दोसर तरफ विनती कर रहल छथिन। हिनका वेतनमान जे कम छनि एहि वेतनमान के लऽ कऽ एक तरफ विनती करै छथिन तऽ दोसर तरफ आक्रोश देखबै छथिन। आक्रोश एहि दुआरे जे 2004 सँ एखन धरि आंगनबाड़ी सेविका के रूप में काम करैत रहली है। आब हिनका वेतन नहीं मिलल है तो उनका शरण में जा रहल छथिन। तो अपने सब वीडियो के अधिक से अधिक शेयर कर देब।